जय मिथिला। धीरे धीरे ओ की होइत अनुभव रहतै तऽ मिथिलामे ओहिमे सँ ओ जे गाँव समस्या घरमे जे छै से अहाँके आबऽ लागत। आबऽ लगतै कि जे हमर ई जे भाय अछि ने, ई जे जन्म लेलक ने, पैघ जहन हेतै तऽ ओकरा ओ ईगो टकराए लगतै। ओहिठमन की छै तऽ गार्जियनके बुद्धिमानी की छै तऽ ओ दुनूके बजा लो, अहाँ कहाँ छी, अहाँ कहाँ छी, दुनू लऽ एलै आ ई टॉफी अनलहुँ हेँ। आब ओकरा अहाँ की करू, एकेटा छै, चलू भाय हिनको दऽ दै छियनि, अहाँ पैघ छी ने, आ हिनको कनि दऽ देबाक चाही। ओ कहत अहाँके जे पापा एकरो दियौ, ई बौआ छै। आब ओहिठमन प्रेमके जे छै से बँटवारा नहि भऽ रहल छै, ओ बच्चाके स्नेह जे छै से ओहिठमन कहि रहल छै जे बात भऽ रहल छै। जाने अनजानेमे हमरा सब एकर मिस्टेक कऽ दै छी। गार्जियनके की होइ छै तऽ जेना पैघ बच्चा छै आ पैघ छै तऽ पैघके तऽ दुलार पुलार भेबे केलै, या ओकरा दुलार पुलारके चक्करमे छोटकाके तिरस्कृत कऽ देलियै, आ छोटकाके दुलार पुलारमे बड़काके तिरस्कृत कऽ देलियै। आब ओ दुनू भायके माँ पिताके प्रति ई जे प्रेम आओर दुलार जे छै ने, तकरा ओ कहऽ लगै छै कि जे पापा बड़काके मानै छथिन ज्यादा, छोटका हमरा कम मानलथि। ओकरा छोटकाके कहऽ लगथिन कि छोटकाके ज्यादा मानै छथिन, हमरा कम मानऽ लागल। आओर धीरे धीरे की छै तऽ वएह दुलार बादमे अहाँके ईगोमे कन्वर्ट भऽ जाइ छै, ओ ओहि आबि जाइ छै। ओ आ माँ पिताके प्रति ओकरा जे छै से धारणा ओहिठमन ओकरा चेंज भऽ जाइ छै। एहिठमन बुद्धिमानी की छै कि जे छै अहाँके मानि लिअ कि एकटा आम अनलियै, अहाँ पाँचोके बचबियौ आ ओहीमे से जे छै से ओकरा कहियौ कि देखियौ अनलहुँ हेँ ने एकरा, तऽ एकरा जे छै से पाँचो भाय मिलि कऽ खा लिअ। तखन ओ बुझतै कि जे हम जहन अनबै तऽ हम अकेले नहि, जहन अहाँ एकटा आम अनलियै एकेटा पर सिलेक्शन करबै तऽ तीनू चारू जे छै से धीरे धीरे ओकरा वास करत। आ लम्बा समयके बाद ओ बच्चाके मनमे ई भाव आबि जाइ छै कि जे हमरा जे से कम मानै छथि, ओकरा एहिठमन मानै छथिन। आ ई मुख्य कारण छै जे अहाँके हमरा समाजमे अपना भैयारीमे डिफरेंस करऽमे केलिए अहाँ नहि, अहाँ केलिए उचित, लेकिन ओहिठाम थोड़ेक मिस्टेक ओकरा माता प्रतिके माता पिताके प्रति भाव जे छै से नहि एलै, आ भातृत्व प्रेम सेहो नहि एलै। अगर नहि तऽ अपनाके पुराना जमानामे की करै, यदि किछु सामान बनलै तऽ माय की करै कि जे अहाँके चल सब भाय बैस जो, आ ओकर थालीमे ग्लासमे सब चीज दऽ देलकै, चल सबके एक एकटाके आम दऽ देलकै। आब ओ देख रहल छै, ओ देख रहल छै कि जे जे चीज बनलै से सभक थालीमे पड़ल। आब ओहिमे अहाँ की केलियै तऽ अहाँ स्टैंडर्ड बनेलहुँ हेँ, एकटा थालीमे अहाँके घरमे भेट गेल खायके लेल, आ एकटाके देलियै दुर बरण्डामे, ओकरा मोनमे होइ छै कि ओकरा विशेष तऽ चीज नहि भेटलैए। इएह जहन छिपा कऽ खेनाइ पिनाइ बन्द कऽ देलियै, एक ठमन खेनाइ पिनाइ बन्द कऽ देलियै, एक ठमन बैसनाइ बन्द कऽ देलियै, तऽ आपसमे जे छै ओ प्रेमके ओहिठमन जे छै से बँटवारा भऽ जाइ छै। तैँ अपना सबके ओहिठमन परम्परा रहै कि बड़का दरवाजापर बैसब, दरवाजेपर सभक सब बात करतै। यदि कोनो आपसमे कोनो डिफरेंस भेलै तऽ ओहिठमन खुला खुली बात भऽ गेलै। जहियासँ ई एलै एकल परिवारवला सिस्टम, आ जाहिठमन एलै बन्द कमरामे भऽ कऽ बात करऽके बाद, ओ अहाँके अन्तर जे छै से देबऽ लगलैए। तऽ ई जे छै से मुख्य बात छै अहाँके, आओर दोसर ठमन कोनो दोसर बात नहि छै। जी सर। बहुत अनुभवके बात कहलथि हेँ। मिथिलावासी एहिपर गौर करू। नहि नहि, फेर कोनो वीडियो एनाही अनुभव आओर बहुत सुन्दर। अहाँके हम एकटा बहुत बढ़िआँ बात कहै छी जे मादा एकटा बात जे बच्चाके अन्दरमे जे संस्कार देबऽके जे प्रक्रिया छै ओहिमे दूटा पक्ष छै। एकटा पक्ष छै बच्चाके नाम, नाम अहाँ बच्चाके की रखलियै, नाम एहन बच्चाके राखल जाय जाहि नामके कोनो महापुरुषसँ कोनो ओहि व्यक्ति एहन पर्सनैलिटी होइ, व्यक्तित्व होइ, ताहिसँ ओकर नाम ओकर जुटल रहै। आ दोसर की होइ छै जे बच्चामे पहिल संस्कार जे छै गलत चीज संस्कार देबऽके, जे एखनका समयमे जे देखै छियै पैघो बच्चा भऽ गेलै, I S I P S भऽ गेल, आ ओकरा चोरी करऽके प्रवृत्ति छै, ऑफिससँ सामान उठा कऽ आनऽके प्रवृत्ति छै। ई संस्कार कखन भेटै छै? मानि लिअ कोनो बच्चा एहि रोडपर खेला रहल छै, एकटा ओकरा लाल रङ्गके गेन्द कतहु भेटलै, बच्चाके रोड पर खसल भेटलै, ओ चोरी नहि केलकैए, ओ आनि कऽ मायके कहै छै कि माय ई गेन्द ओतऽ खसल छलैए। माय ओकरा की कहि रहल छै, बौआ ई गेन्द लिअ आ घरमे कतहु भीतरमे राखि दियौ, आ एखन 3-4 दिन नहि निकालब, नहि तऽ जेकर हेतै से गेन्द लऽ लेत। बच्चा ई बुझऽ लगै छै कि यदि कतहु कोनो सामान हम पाबी, यदि कोनो सामान हमरा नहि केओ देखलक आनैत, तऽ ओकरा जे छै से छिपा कऽ किछु दिन घरमे राखि लेबाक चाही। आ ई संस्कार ओकरा छिपाबऽके जे संस्कार जे छै, दोसरके सामानके लऽ कऽ अपना घरमे जे राखऽके जे संस्कार छै, ओ धीरे धीरे ओकरा बढ़ैत चलि जाइ छै। बादमे जहन ओ I S I P S बनि जाइ छै तऽ सरकारी सम्पत्तिके, प्राइवेट सम्पत्तिके, जाहिपर ओ ऑफिसर बनि कऽ बसल छै, ओकरा ई बुझऽमे आबि जाइत रहै छै कि जे ई जे सम्पत्ति तऽ केओ देखऽवला नहि छै, आ ओकरा आनि कऽ कऽ घरमे जे छै लाखो करोड़ो रुपैआ जे ओ छिपा कऽ ओ राखै छै। बादमे पता चलै छै कि जहन ओकरा घरमे सी बी I के या कोनो प्रकारके हथकंडा अपनायल जाइ छै तऽ कहै छै जे कि सरकार हमरा सीबीआई भेज देलक आ ई पता चललै कि करोड़ रुपया ओकरा पासमे छै। आखिर करोड़ रखलकै केना? तऽ उएह जे एकटा गेंदके जे चोरी केने रहै आ छिपा कऽ राखऽके जे प्रवृत्ति भेलै, ओ आईएएस होइतो बुझै छै गलत काज करै छै, लेकिन संस्कार जे छै से ओकरा ओ आबि गेल छै। तैँ अहाँके संस्कार जे पक्ष जे होइ छै बच्चाके ने, से माय बाप समाज समूहमे ओ सीखै छै किछु बात। आ आइ काल्हि की भेलै, एहि समूहमे बैसनाइ, समाजमे बैसनाइ, लोक लगमे 10टा बढ़िआँ बात सुननाइ, बढ़िआँ बातके महत्व देनाइ, ई समाप्त भऽ गेलैए। तैँ बच्चामे आइ काल्हि जे छै से गलत संस्कार जे छै सेहो अबै छै। एहिमे दोषी यदि अहाँ मानै छी तऽ पहिल चूँकि कहल गेल छै, अंग्रेजीमे एकटा कहावत छै कि जे school family is the first school of the social life. सामाजिक जीवनमे स्कूल जे छै प्रथम पाठशाला छै। अगर सबसँ पैघ ट्रेनर जे छै से माय होइ छै। पिताजी तऽ अपन व्यवसायमे लागल छै, रोजी रोटीके उपायमे, आ माता यदि जिनकर निपुण छलै, एकर उदाहरण छै शिवाजी। शिवाजी जे छै से जीजाबाई माय एहन भेलै जे बेटाके एक दिन भारतके सौरमौर्य बना देलकै। शिवाजी हिन्दू राष्ट्रके गौरव बढ़बऽवला बेटा बनलै, केवल मायके चलते बनलै। तऽ एहन बहुत माता एहन छै जे अपना पुत्रके जे संस्कार देलकै से देशके आगाँ। अहाँके शकुन्तला, राजा भरत जे भेला, अहाँके शकुन्तलाके प्रशिक्षण रहै जे राजा भरत जे छै से अहाँके भारतके एक समयमे राजा दुष्यन्तके पुत्र रहै, लेकिन दुष्यन्तके स्नेह हुनका नहि भेटल रहनि, मायके संस्कार भेटल रहै। शिवाजी भऽ गेल, एहन बहुत अपना देशके अन्दरमे आदमी छै कि माय जे छै से ओकरा संस्कार देलकै, बच्चा आबिकऽ आगाँमे आबिकऽ समाजमे आओर राष्ट्रके लेल उपयोगी भऽ गेलै। तैँ यदि माताजी संस्कारी छथिन, माँ यदि बढ़िआँ ज्ञान दऽ देलखिन, चाहे एजुकेशनके होइ, सामाजिक होइ, पारिवारिक होइ, तऽ बच्चा बिगड़ऽके चांस कम रहै छै, नहि तऽ ज्यादा चांस रहै छै। इसकुलमे तऽ ईसब समाप्त भऽ गेलैए, ओहिठाम पढ़ाइ लिखाइ केवल भेल, लेकिन ई संस्कार बच्चाके घरमे भेटल छै। जय।